नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन हम जनकपुरक धनुष सागर आ गंगा सागरक बीचमे हनुमान टाकीजक आगाँ रहल जतऽ रावण वध होइत अछि ओहिठाम छी। रावण वधके तैयारी एखन चलि रहल अछि। दर्शकवृन्द, हमरा पाछू देख सकै छी जे इएह छै रावण, एकरे वध कयल जेतै। आ धनुष सागरके पूर्व दिस रावण, कुम्भकर्ण आ हुनकर जे परिवार छै मेघनाथ, तकरा राखल जेतै। आ ओहि कातसँ जे छै से ओहि कातके अर्थ भेलै राम मन्दिर कातसँ जे रामके भूमिकामे रहतै ओ अहाँके एहिठाम अहाँके रावण वध करता। आ दर्शकवृन्द, रावण वधके एखन तैयारी चलि रहल अछि। हम देख रहल छी एहिठाम अहाँके मिस्त्री छथिन। आ अहाँके नाम की भेलै? एहि कात इम्हर ताकि कऽ, इम्हर ताकि कऽ। हँ, हमर नाम भेलै पंचू सहनी। पंचू सहनी, अहाँ दरभंगासँ अबै छी, कए सालसँ एतऽ अबै छियै? तऽ हम अहाँके आबै छलियै लमसम 12 सालसँ आबै छी। 12 सालसँ अबै छी। आ ओहिसँ पहिने रावण जे छै से सेहो बनबै छलियै कि केना छलै? तऽ रावण अपना एतऽ नहि, हुआँ अपना दरभंगामे बनबै छलियै। हँ हँ बुझलियै? हँ। तऽ वहाँ प्रतिमा जे बनै छै तऽ 40 फीट 50 फीट बनै छै। अच्छा, एहिठाम जनकपुरमे कते फीटके प्रतिमा बनि रहल यहाँ छै? पर 35 फीट छै। 35 फीट के। अच्छा, ई केकर केकर एखन छै अहाँके प्रतिमा बनेने छी? प्रतिमा अहाँके मेघनाथ छै, कुंभकर्ण छै, रावण छै। तीनटा? तीनटा। मने तीनू परिवारके सदस्यके तीनों बनेने छै। छी? हँ। हँ, जेकर जेकर मतलब अहाँके ओ वध भेलै ने रामायणमे, ओ तीनो प्रतिमा छै। अच्छा, ई कहियासँ केना सिखलियै जे ई बनाबऽके? ई हम अपना दरभंगेमे सिखने छियै, जे पहिले हमर सबके गुरुजी छलखिन अहाँके समस्तीपुरके। तऽ ओ जब बनबै छलै तऽ ओकरा सबके देखते देखते बनाबैके हम सिखलियै। अच्छा, आ एहिमे जे छै से कतेक गोटे सहभागी छियै, कतेक गोटे बनबै छियै? हँ। 4 गोटे हम रहै छियै, 4 गोटा से बनबै छियै, जाहिमे अहाँके लमसम 15 दिनसँ हमसब लगल छियै। 15 दिन लागि जाइ छै। अच्छा, एहिमे की की कागज, कथी कथीके प्रयोग करै छियै? एहिमे अहाँके बत्ती बाँस भऽ गेलै, बाँसके बत्ती बनायल जाइ छै। फेर एहिमे जे चट्टी लगै हइ, फेर जे सादा पेपर लगै छै, रद्दी पेपर, ओकर बाद रंगीन पेपर लगै छै, पेंट उंट सब लगै छै। अच्छा, आ ई सब लए कऽ बनबै छियै। आ जे छै से एहिमे कतेक खर्च पड़ै छै अहाँके हिसाबसँ? ई एहिमे अहाँके लमसम जे है 3 से 4 लाख, अगर 3 टा पुतला बनै छै तऽ 4 लाख रुपया लमसम लगै छै। आ अहाँके मेहनतामा कते होइ छै? हमर सबके मैक्सिमम अहाँके लाख रुपया पड़ि जाइ छै 3 टा प्रतिमा बनबैमे। 3 टा प्रतिमा 15 दिनमे लाख रुपया लागि जाइ, लाख रुपया अहाँ सब लै छियै। अच्छा, एकरा जे छै से अहाँ बनबै छियै आ ओहि कातसँ अहाँके जे छै से छोड़ल जाइ छै आ एहि कात अहाँके आगि लागि जाइ छै, ओ की सिस्टम छै? ओ अहाँके रॉकेटके द्वारा सिस्टम छै। ओ जैसे कि तीर जो होइ छै ने, तऽ तीर तऽ नहि आबै छै, रॉकेट रहै छै, तऽ वएह तीरेवला सिस्टम रहै छै, बुझलियै? ओहिमे अहाँ आगि लगेबिन आ ओ यहाँ अहाँके लगत। एक दू बेर तऽ एहन देखल गेलै, ओहि कात आगि लगेलकै लेकिन एहि कात नहि जरलै, तऽ ओकर की कारण छै? कारण छै कि अहाँके यहाँ दूरी कुछ ज्यादा भऽ जाइ छै। बुझलियै? रेंज जे नहि पहुँच पाबै छै। ए रेंज नहि पहुँचे तऽ फेर तऽ एहिबेर ओहो समस्या हेतै, तऽ केना? रेंजके थोड़ा तऽ केना अहाँके रॉकेट लगेबै तऽ? तऽ आब रॉकेट लगबैके लेल जे अहाँके यहाँ पर जगह बहुत दूरी छै, तऽ समस्या तोरा है, बुझलियै? कोशिश प्रयास करबै हमसब तऽ ई बगल से कहीं हो तऽ सके। बीचमे नाव आनि कऽ आ नावमे लगान छै? नाव पर जे रेंज जे अगर दौड़ा रहल छियै तऽ वहाँ पर जे बीचमे कोइ बाँस नहि छै कि ओ जे गाड़ देबै पोखरिमे आ ओ तानि लेबै तार, तऽ ओ तऽ लोट लेतै नहि। एहि चलते समस्या है। अच्छा, हम आओर अहाँके मिस्त्रीके मूल सहयोगी सब छै। अहाँके की नाम भेलै? बबलू सहनी। बबलू सहनी, अहूँ अहाँ कते दिनसँ एहिमे लागल छियै? जब से ई सब लगल है, जब से हमहूँ सब छी। अच्छा, साथे संगे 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 छियै? संगे संगे। अच्छा, अहाँके कोन, अहाँ मेन अहाँ की बनबै छियै एहिमे? मैन हमसब फट्टी फाड़ उड़ के देली, प्रतिमा ई सब तैयार करलक, साट सूट कर देली। ए अहाँ साज सजाबऽ वाला काज करै हँ। छियै। अच्छा, हम आओर देख रहल छी, अहाँके की नाम भेलै? हम नहि रहै छियै। अच्छा, अहाँ देखऽके लेल आयल छियै। की नाम भेलै अहाँके? दर्शक अभिषेक साह। अभिषेक, अहाँके घर कोन ठाम भेलै? जनकपुर धाम, वार्ड नंबर 4। अच्छा, वार्ड नंबर 4 मे ने। ओ तऽ अहाँ देखै एलियै जे केना अहाँके अथी हेतै से। कए सालसँ जे छै से अहाँ रावण वध कार्यक्रम देखै छियै? हम तऽ बहुते सालसँ देखै छियै, हमर घरे एतै है। अच्छा, घरे एतै दुआरे। हँ। ई कार्यक्रम अहाँके केहन लगैए? हँ, मस्त लगे, केहन लगे। अच्छा, हम एकटा पुस्तक व्यवसायीके सेहो देखै छियै, कनि आगाँ आउ, आगाँ आउ जी। अपनेके शुभ नाम की भेलै? हमर उमा शंकर रौनियार। उमाशंकर रौनियार जी, अहाँ पुस्तक व्यवसायी छियै। अहाँ एखन रावण वधके जे ई रावण सबके मिलाबऽके जोड़ऽके काज जे भऽ रहल छै से देखा रहल छियै, ओ केहन लागि रहल अइ? अच्छा लग रहा है। ई तऽ अपना जनकपुरमे नहि बनै छलै पहिले। हँ हँ आब केना केना युवा कमिटी सब, राम युवा कमिटी, महावीर युवा कमिटी एगो योग्यता लगेलकै जे इंडियोके काम एहिठाम जे हइ नेपालमे होबे लगलै। सब आदमी खुशी खुशी जनकपुरके वासी देखै हइ जे ओन्हर नहि जाके एहिठाम हम जे हइ उएह कार्यक्रम देख रहल छी। जी। तऽ सबके खुशी लगै हइ आ जनकपुरो वासीके खुशी लगै हइ कि एहन भीड़, एहन मनोरंजन कतहु नहि मिलतै। अच्छा, अहाँ जे छै से राजदेवीके दर्शन केलियै तऽ कहिया जी। केलियै? राज देवीके दर्शन तऽ करीब करीब पहिले सब दिन जाइ छली, आब एते ने भीड़ भए गेली, एते ने भीड़ भए गेली। हम अभियो गेल रहली तऽ एते लाइन हइ तऽ ओहिमे भीतर नहि घुसि पैली, बाहरेसँ बाहरेसँ प्रणाम गोर लागली, चलि एली। मने एकर कार्यक्रम सब जे छै 10-12 दिन से एखन चलि रहल छै, रावण वध ई अंतिम कार्यक्रम छै। हँ, अहाँ जे हइ से कोनो कमिटी वालाके जे कहबै कि हर व्यक्तिके खुश कऽ सकतै से सम्भव नहि जी। होतै। ककरो खरापो लगैत होतै, केकरो बढ़िओ लगैत होतै। अभी हम देखलियै बहुत आदमी लाइनमे लगल रहलै तऽ औरत सबके एगो कमिटीके आदमी डाँटिके भगा देलकै, जे उचित नहि छलै। ओकरा लेल जे हइ से लेडीज पुलिस चाहै छलै, या लेडीज स्वयं सेवक चाही जे ओकरा सबके कनि बढ़िआँ लेडीज जकाँ होबक चाही। कारण 10 दिन तऽ ओहिना अहाँ नहि जा देलियै, आइ कनि व्यवस्थापन करियौ। तऽ लड़का के हो नहि होके लड़की के होबे चाहै छलै। ओहिठाम एगो पुलिसो प्रशासन खड़ा रहलै, ओ नहि बोललै, लेकिन सबके ठेल देलकै लड़के भऽ के। तते भीड़ रहै छै, सेहो भीड़के मैनेज ई करऽ जे हइ पड़तै। से अच्छा नहि भेलै, लेकिन ओकरो युवा कमिटीके मजबूरी है, ओ तऽ एते भीड़के केना की करतै? जी। तऽ कतहु खूब बढ़िआँ हइ तऽ कतहु आदमीके सोचो खराब हइ। लेकिन ई कहबै कि एहिठामके लेल ओसब 10 दिनसँ मेहनत करै हइ, आर्थिक जुटाबै हइ, एते बड़का काम करै हइ। ई तऽ जनकपुरके लेल बहुत बड़का काज भऽ रहल उत्सवके काम हइ। जी, एहिठामसँ दूर दूरसँ लोकसब सेहो एहिठाम अबै छै। अब एते दूर से खस्सी काटे आबै है, 15-15 हजार काटे है। राति भर लोक मेहनत कऽ के काटि दै है, सबके घरमे पहुँच जाइ है, तऽ बड़ी खुशीके बात भेलै ने। अच्छा, कोनो ई रावण वध में तऽ लाइन के जरूरत नहीं छै, पूरे धनुष सागर के कोनो कोन से देख सकै छियै। चारो तरफ आदमी खड़ा रही, जकरा जतऽ से सहूलियत मिले है देख के अच्छा, खुशी। आइ आइ साँझ में देखऽ अपने एबै? हाँ हाँ, हम हरेक साल आबै छियै। हाँ। सब बौआ सबके लऽ के आबै छियै। अच्छा। अभी हमर पोता जे है से तैयार छलै कि दादा पहिले जोड़ने वाला देखा दीजिए ना। हाँ। तऽ अच्छा, बौआ के की नाम छै? नाम बोलते। साहिल गुप्ता। साहिल गुप्ता। अहाँ कथी देखलियै? रावण। रावण के देखलियै। अरे, रावण के छै अहाँके बुझल अइ? रावण इम्हर ताकि कऽ, इम्हर ताकि कऽ कैमरा दिस। हँ, रावण के छै बुझल अइ? के छथिन, के छै, कतऽ के राजा रहै? हाँ। कतऽ के राजा? हाँ। लंका के राजा रहै ने? हाँ, ओकरा के मारने रहथिन रावण के? राम जी। देखियौ, रामायण सीरियल जे छै से हमरा बुझाइए जे घर घरमे बच्चा सबके सेहो जागरूक कऽ देने छै, बुझा देने छै जे राम रावणके युद्ध भेल रहै, मैया सीताके जखन ओ हरण कऽ कऽ लंका लऽ गेल रहै तऽ तखन अहाँके जे छै से भगवान राम ओहिठाम जाकऽ, लंकामे जाकऽ हुनका जे छै से मारने रहथिन। आ से बात जे छै से रामायण सीरियल या तुलसीकृत रामायण या विभिन्न रामायण सबके माध्यमसँ घर घरमे पहुँच गेल छै। दर्शकवृन्द, हम ई कहि दी जे यहीठाम जे छै से रावण, कुम्भकर्ण ई सब सब अहिना एखन नीचाँमे राखल छै, लेकिन साँझ तक पूरे अहाँके तीनू रखा जेतै आ रखलाके बाद आइ साँझमे रावण वध हेतै आ एकर जे छै से एखन अन्तिम तैयारी भऽ रहल छै। ओहिठाम ने चलै छै, ओतऽ चलै छै, खींच लै छी तऽ। देखिए ना कथी करिए। हम एहिठाम देख रहल छी लोकसब बहुत देख आयल छै, कते आदमी फोटो सेशन कऽ रहल छै, फोटो खिचा रहल छै। कमलेश जी छथि, युवा नेता। कमलेश जी, कमलेश मंडल जी, अहाँ जे छै से एहि फोटो खिचा रहल छलियै, की कहबै, की कारण से? एकदम दसैँ के 10वां दिन में जे रावण वध कार्यक्रम रखेलक स्थानीय क्लब सब जे बहुत संदार्भिक मार्मिक बहुत रोचक के साथ लोग उत्साह के साथ देखब कि साँझ खूब के की। तऽ हम ओहिके तैयारी केहन भऽ रहल है ओहिके हम विश्लेषण करे के लागी आइ ई सब रोचक दृश्य सब देखे के लागी जे बढ़िया सब देखे में लगतै। अखन फेर साँझ में भीड़ भड़ाका भऽ गेल तऽ दूरे से देखे के अवसर मिले आ अखन एकदम नजदीक से, ताहि दुआरे हम फोटो लेबऽ के प्रयास सेहो केलियै आ बड़ा आनन्दमे एकदम बना रहल छथिन सब गोटे से, नीक लागि रहल है, सब गोटे एहिमे रमा रहल छथिन, देख रहल छथिन आ साँझमे एकदम उत्साह रहै, घर घर परिवार सब धिया पुता बच्चा अपन समाजके लोक सब एहिमे एकदम रावण वध कार्यक्रममे लगैत रहै। निरन्तर देखैमे हमरा एकदम खुशीमे आनन्दमे जनकपुरके एकटा इतिहासमे एकटा नीक कार्यक्रम सेहो रावण वध लगैए, हमरा एकदम खुशी लगैत रहैए ई कार्यक्रम सब। हम अहाँके आरो देखै छियै। बौआ अहाँके की नाम भेलै? हमर नाम कोमल मंडल। कोमल, आ अहाँके देखलियै फोटो खिचबैत रावण संगे, लोक खलनायको संगे फोटो खिचबै छै? जी खिचाबै है अभी तऽ। हँ, ई सीता माता के हरण कऽ के लऽ गेलै, आइ रातिमे जराबऽ के छै, ताहि दुआरे फोटो खिचलियै? जी। हँ, अच्छा रावण के अहाँ केना जनै छियै, रावण के की बुझै छियै? हँ हम हँ रावण तऽ के छलै, कतऽ के राजा छलकै से सब किछु बुझल है? नहीं अभी तऽ नहीं। नहीं नहीं केना जे लंका के राजा नहीं ने सीता मैया के हरण करऽ गेल रहै, कहऽमे की दिक्कत छै कहियौ तऽ? हँ लंका के राजा छलै। लंका के राजा छलै, तब हमरा कहै नहि पड़लै, अहाँ अपने कहि देली। अच्छा एकरा जे छै से एहिसँ पहिने अहाँ जराबऽ वला दृश्य देखने छलियै? देखने छलियै। हँ, की सब होइ छै अहाँके, की सब बुझल है? हमरा मतलब ये बहुत भीड़ भड़क्का लागल रहे सब। हाँ। कोई मतलब टाटा से देख पावे है। हाँ। नजदीक से कोई नहीं देख सके है। हाँ, हाँ। मतलब वो आदमी सब रहे, बड़का बड़का आदमी सब आयल, मतलब घूमलक फिरलक एहिमे राउंड मारलक पोखरी में। हाँ हाँ तब ओहिके तीर लगा के तब रावण के वध युद्ध कयल करै जाइ छै। सर रावण के विषय में रामायण में बहुत रास बात उल्लेख है। रावण विद्वान तऽ छलथि लेकिन अहंकारी भेलाके कारण हुनका दुर्गति भेल छलै। रावणक वास्तविक नाम दशानंद अछि। ओ महादेव आ पार्वतीके बहुत बड़का भक्त रहथि। एक दिन महादेव आ पार्वतीके ओ लंका लऽ जायके प्रयास केलनि। एहि क्रममे पर्वतसँ हुनक हाथ पिचा गेल छल आ ओ हाथ पिचाके पीड़ाके रोदनक आवाजसँ हुनक नाम महादेव रावण राखि देने रहथि। रावण रामायणक एकटा एहन पात्र छथि जिनक चर्चा बगैर रामायण पूरा नहि होइत अछि। रावणके 10टा सिर छल। 10टा सिर के विषयमे कहल जाइत अछि 10 मनुष्य जतेक हुनका बुद्धि छल आ 10 गोटे जतेक बल छल। ओ लंकाके राजा रहथि आ रावण सृष्टिकर्ता ब्रह्माक प्रनाति पुलस्तक नाति आ विश्वशर्वा ऋषिक पुत्र रहथि। ओ शिवक परम भक्त रहथि आ नारायणके अर्थात विष्णु भगवानके कट्टर विरोधी रहथि। शिव विजयी रावण वैदिक 10 विषयके वेद वेदांत 4 वेद आ 6 शास्त्रक विद्वान रहथि। मुदा अभिमान आ नारीक अपमान कयलाक कारण हुनका पतन भेल छल। विश्वशर्वाक दोसर कन्या सुमालिक पुत्री कैकेयीसँ रावण के जन्म भेल छल। हमरा सब लग छथि महावीर युवा कमिटी के पूर्व अध्यक्ष विनोद चौधरी जी। विनोद जी, एखन अहाँ रावण वध स्थल पर छियै, एहिठाम की देख रहल छी? एकरो व्यवस्थापन पूर्व अध्यक्ष सबके अनुगमन में अबै छै? जी निश्चित रूप से अबै है। सब साथी सब अपना लागले रही, लेकिन हम सब एक बेर आके निरीक्षण कर लेली कि कोन ढंग से कार्यक्रम भऽ रहल, ओकर स्थल पर केना की है, सब व्यवस्थापन देखैत रहली हम सब। आ की सब देखलियै एहिमे जे केना की सब भऽ रहल छै? अब ई सब काम लास्ट में अब लास्ट पर आ चुकल है। आप खाली ओहिमे बारूद लगाबे के है या एकरा खड़ा करे के, संपूर्ण काम संपन्न है रावण वध के। अच्छा, ई जनकपुर में चूँकि मैया सीता के नहिरा में जे छै से रावण वध के चूँकि हुनका अहाँके हरण कऽ कऽ रावण लऽ गेल रहै, ई कंसेप्ट रामजी के ससुरारि में ई कंसेप्ट केना एलै जे रावण वध कयल जाय? निश्चित रूपमे कि देखियौ, अयोध्या के तऽ एगो ई पुतोह रहे, हाँ, हाँ। लेकिन मिथिला के तऽ बेटी रहे। जी, तऽ हमर बेसी सब- आक्रोश छै। हाँ, तऽ हमर सबके माय बहिन के जे कोई एना करतै तऽ ओकरा एनाहिते छोड़बै? ई तऽ परंपरा है कि साल में एक बेर, हमसब चाहै छी कि साल में 2 बेर होय। जेना चैती दशई 2 बेर होइ है, एक बेर चैती दशई, एगो बड़का दशई, तऽ तेनाहिते 2 बेर रावण वध होइ। एकरा केतनो जलाबी तऽ कमे है। ओहि रूप से हमसब आक्रोश व्यक्त करै छियै। जी जी। अच्छा, ई एकटा बड़का उत्सवके रूप लऽ लेने छै, जे पहिले जखन अहाँके दशमी होइ छलैए तऽ अष्टमीके बादके जे कार्यक्रम सब रहै छलै से किछु खासे नहि रहै छलैए, बलि प्रदानके बाद शान्त भऽ जाइ छलै। आब एकटा रावण वध बड़का उत्सवके रूपमे भऽ गेल छै। एकरा अहाँ कोन रूपसँ कहै छी? देखियौ, पहिले की रहै कि अपनेके अष्टमी सम्पन्न भेल, मतलब कि एहिके दशमी खतम, तऽ हमरा सबके 2 दिन खलो खलो लागल, नवमी आ दशमी। तऽ हमसब एगो कॉन्सेप्ट बहुत दिन सब कि जे चारू तरफ रावण वध होइ, जनकपुरमे कैला नहि होइ। तऽ हमसब बहुत प्रयास केली कि कोइ करे, कैला कि हमसब एहिमे थाकल हारल रहै छी 10-8 दिनके, कोइ दोसर कोइ अगर कऽ दे तऽ हमसब उनका सहयोग करबै, कुछ रकमो देबे पड़तै तऽ हमसब रकम देबै, लेकिन कोइ तैयार नहि भेलथिन। तब अन्तिममे हमसब एगो जगह इहे चॉइस कऽ के लगभग 10-15 साल से एहिए कर रहल छी। जी, आ एहिमे कते भीड़ रहै छै, कते गोटे देखऽ अबै छै, किछु अनुमान छै कि अहाँ की कहबै? एहिमे 10 से 15 हजार आदमी रहै। अच्छा, पोखरि के चारू कात, चारू कात लोक सब। चारू साइड, चारू साइड। जब राति के देखबै तऽ सबसे मनमोहक दृश्य कखने आयत, जब जब मोबाइल के फ्लैश लाइट जब बरत ने, तऽ चारू तरफ जेना पहिले जे भगजोगनी नहि चम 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 करत, तऽ चारू साइड अहाँके ओ भगजोगनी जैसन अहाँके चमचम करैत रहत। हमसब तऽ चाहै छी अहू से एकदम उत्कृष्ट बनैती, लेकिन एहि समस्या की है कि अपना देशमे ई बारूद बम सबके निषेध है, तऽ हमसब छोटे बनैली आ बहुत ही कम प्रयोग, जो बहुत के से प्रशासनिक या राजनीतिक या सामाजिक स्तर से जे कुछ सहयोग रही, जे फुलझड़ी सब लाके हमसब छोट छिन कऽ लै छी। नहीं तऽ एक रावण वध के मेन है बारूद। ई अपने कागज सब जे देख रहे छी तऽ 5 मिनट के खेल, 5 मिनट में स्वाहा, लेकिन बम बारूद जे आधा घंटा पहले आ जल्ला के आधा घंटा के बाद तड़तड़ाइते रहल, तड़तड़ाइते रहल, मने सब जनकपुर घर घर से लोग सब बुझि गेल जे रावण वध भऽ गेलै। अहाँ भोरे से बाल बच्चा सहित बतियाल छी कि आइ रावण वध चल देखे चलब, अइली मेला में 5 मिनट में खत्म, तऽ आनंद ओते नहीं अभी ना। हमहूँ सब ई महसूस कर छी, लेकिन देश के जे एगो सिस्टम है, ओ कानून है, ओहिके तऽ माने पड़तै। जी जी। तऽ ओहि हिसाब से हमसब सामान्य छोटा छोटा बम बारूद ई सब फुलझड़ी सब ले लिए आ कार्यक्रम सम्पन्न कर छी, ताकि ओ खल्लोपन महसूस नहीं होय। आ भरि दिन के कार्यक्रम हमसब बना देले छी ना। आब 3 बजे हमर सबके रहतै विजय उत्सव, विजय जुलूस। अच्छा, ई विजय जुलूस की भेलै? ई जे असत्य पर सत्य के जे जीत भेलै, तऽ राम जी जे अयोध्या में गेलै तऽ दीपावली रहै, विजय उत्सव ओहिमे मनायल गेल रहै, तऽ उएह हमसब विजय उत्सव आइ मनाबै। तऽ 3 बजे अपने के राम मंदिर से डोला पहले जे निकले तऽ डोला रहे, डोला के साथ 5-7 गो बाबा सब रहल और सब फॉर्मेलिटी निभा के घूम जाए। लेकिन एक से हमसब झांकी ताकी बना के पूरा नगर परिक्रमा कह के सबको एक रंग के कपड़ा उपड़ा पहन के उत्साहित ढंग से कि नगरवासी के लगे या आयल के जे तीर्थयात्री सब रहे, श्रद्धालु भक्तजन सब रहे, उनको सबके लगे कि हमर जनकपुर में भरि दिन के समय कटि रहल। तऽ हमसब अहाँके विजय उत्सव मनाबे लगली। ताहिके बाद जस्टे रावण वध होते, रावण वध सम्पन्न होते तऽ लोग घर चलि जाए। तऽ आब घर नहीं खाली हाथे जाए, उनका हाथ में जब माता लल तऽ माता के प्रसाद होइके चाही। तो अपने के लगभग हम अपने ये 2060 साल में शंकर शाह नाम के व्यक्ति है, तो हमसब हाथे बैठल रही तऽ कहल कि जे हम चाहै छी कि एहिमे साँझमे प्रसाद करेंगे तऽ और बढ़िया, ई तऽ माता के दरबार है। तऽ कहलकै कते खर्चा पड़तै? तऽ आइ से 15 साल पहले 10,000 12,000 रुपया के मायने रखे। तऽ हम कहलियै कि देख शंकर, ओ जे 10 से 15 हजार रुपया लगतौ, अगर इच्छा हो तऽ कह सकै छै। तऽ कहलकै नहीं भैया, जे लगतै हम 10-15 हजार हम देबै। तऽ ओहि टाइममे अपने के शुरू केलिए। तऽ हमरा की दिल में डर रहे कि 10-15 हजार एकर तऽ लगा दिलियै, हलुआ पूरी अंगना में बनि रहल है, लोग अथी कि नहीं? खाए अथी कि नहीं अथी, तऽ ओ एगो माइक लऽ ले आ बैठ गया 2 दिन से कहीं महाप्रसाद ग्रहण करके पुण्य के भागी बने, पुण्य के भागी ना भरि दिन उतरे मन में डर रहे ना। कोनो अपने के श्रद्धालु के 15,000 रुपया लगवा दिली, ओते ओकर पूरा परिवार आके सचोना मिस्त्री रहे क्या एगो कंसेप्ट की कैली कि अंगना में टेबुल कुर्सी लगा के पत्ता लगा के सबके वही प्रसाद खुआबे। लेकिन देखियौ माता रानी कृपा, साँझ में एहन भीड़ भेलै, एहन भीड़ भेलै कि हमरा सबके टेबुल कुर्सी सब गेलै साइड में, पत्ता के जो मलहान के पत्ता में जे पीस पीस जोड़ल रहैया उ सब खोले पड़लै। अच्छा। आ ताहिके बाद 11:30 बजे रातिमे दोकान खोलबाके फेर सुज्जी घी आटा सब मंगा के हलवा पूरी बनैत रहै, अनलिमिटेड चल रहै, सब्जी खत्म भऽ गेल। कैलाकि हम तो तब वही हिसाब से बनेले रही कि आदमी सब्जी तऽ तुरंत हलवा पूरी तऽ बनि जेतै। तो एहन भेलै कि लगभग लगभग 1 बजे राति तक हम सब, हमरा बुझाइ कम से कम 25,000 आदमी खैले होते, ओ तऽ पता मे देबे पड़ल। ई सब साल अहिना होइ छै कि केना? तऽ ओ जे नहि तऽ महावीर कमिटी के खूबी देखे पड़त। हमसब कुछ नहि करब आ जे चीज कऽ लेब ओहिके हम फेर छोड़ब नहि, निरंतरता दैते रहब। बरू अहू से उत्सव बढ़िआँ, आब ओहो से बढ़िआँ होइ। हम तऽ एगो नींव डाललियै, लेकिन ओहिके आब विशाल रूप लेते जा रहल है। आब देखै छी 50,000 आदमी के भीड़ रही, 25-30 हजार तऽ खाली रावण वध में रही से सहभागी होइ छथिन। आ ओहिके बाद जे जते रही से सब मंदिर में, अपने के मंदिर पूरा देखै छी चारू एरिया पैक रही। रातिो हम प्रशासन से कहलियै, जानकी चौक इंचार्ज ओनाहिते दर्शन करे मंदिर में आयल भेट घाट, तऽ हम कहलियै कि 100 पुलिस हमरा दिअ। तऽ कैला हम कहलियै तऽ राम मंदिर धनुष सागर के चारों तरफ चाहिए सुरक्षा के लागी, घर से महिला बाल बच्चा ओकरा सबके गहना वहना रहै छै, केओ नोचि लेलक किछु भेल तऽ सारा चीज दियौ। लेकिन एक चीज सुई सर एगो है, ई माता राज देवी के कृपा है, नहीं तो अपने के 2 बजे राति में महिला पूरा सज धज के अबै है। एगो एही एरिया के नहीं, अभी चारों तरफ के, अभी जनकपुर के चारों तरफ के बाउंड्री के अभी है, लेकिन अभी तक ले सुरक्षित अबै है आ सुरक्षित जाइ है। विनोद जी अहाँके कहलखिन हँ जे सुरक्षित अबै छै आ सुरक्षित जाइ छै, आ ई राजदेवी माताके सोच। आ हमसब देखै छी जे महावीर विवाह कमिटीके जे व्यवस्थापन छै ओ बहुत महत्व रखै छै। आ दर्शकवृन्द, हमरा पाछूमे जे देख रहल छी जे ई रावण, कुंभकर्ण आ मेघनाथके जे ई मूर्ति सब बनल छै, एकरा जे छै से आइए साँझमे जराओल जेतै। ई साँझमे पुनः मारल जेतै, जे सब साल जेना मारल जाइ छै तेना मारल जेतै। फेरसँ केओ रामके भूमिकामे रहतै। रामके भूमिकामे एहि बेर के छथिन विनोद जी? कुछ दिनसँ लोकके बात चललै, पहिले तऽ हमसब प्रमुख अतिथि बनैया उएह सब आगि लगबै, लेकिन जब समाजमे एलै कि नहि नहि ओ तऽ राम जी जलेले, तब हमसब कुछ दिन से की करै छी अपने के राम राम आ लक्ष्मण के प्रति अति बनबाबै छियै। ओ कुमार लड़का सबके जे प्रोफेशनल है, तो ओ राम लक्ष्मण बनै छथिन आ उनकर गार्जियन के रूप में रही रामे बाबा, राम मंदिर के महंत रामगिरी बाबा। तो ओहि हनुमान जी आ उनका सबके नाव पर बैठा के आ तब आके वध करते। कभी नाव पर केला बैठाबै छियै तो हम पहले कहि देलियै कि अइया जे जी जी बारूद सबके जे कनि अथी नियंत्रण है ना, अब एते लंबा रॉकेट अतै नहीं, बीच में के जाइत देखाई नहीं, तो हम केना लेबै? तो कनिका खलो खलो लागत। राम बाबा करै छथिन एकर बध? नहीं, बध राम बाबा नहीं, ओ राम जी करै छथिन। अच्छा, राम जी के भूमिका में। रामे बाबा के सब दिन से हम राम मंदिर के महंत होला कारण जे तिलकोत्सव करै छी तऽ रामे बाबा के दशरथ जी के रूप में हम सब प्रस्तुत करै छी, तो गार्जियन के रूप में अबै छथिन जी, आ ओ अथी करै छथिन। आ दर्शकवृन्द, हमरा पृष्ठभूमिमे देख सकै छी जे अहिना मेघनाथ, रावण, कुंभकर्ण ई सब तीनूके आइ साँझमे जराओल जायत। तऽ कहैत मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।